हम अहाँ सबके प्रभु यीशु मसीहक नामसँ धन्य कहैत छियनि आ प्रभु यीशु मसीहक नामसँ नमस्कार सेहो कऽ रहल छियनि। हम आशा रखैत छी कि प्रभुमे अहाँ हर्षित होयब, आनन्दित होयब आओर खूब नीक रीतिसँ अपन जिंदगी प्रभु यीशु मसीहक संगे जियैत होयब। आजुक दिन जाहि विषय वस्तु पर चर्चा करब ओ थिक परमेश्वर पिताक स्वभाव केहन छै। हमर मित्रवर, हमरा लोकनि जानैत छी कि हमरा सबके स्वभाव रोजे रोज बदलैए। मान लियौ आइ बहुत हर्षित अवस्थामे छी आ काल्हि हर्षित अवस्थामे नहि छी। कने काल पहिने खूब हर्षित छलहुँ, खूब आनन्दित छलहुँ, मुदा एहन किछु मुसीबत आबि गेल, हमरा सबके स्वभाव बदलि गेल, हमरा सब तुरत तामस आबि गेल। दोसर शब्दमे तुरत हमरा सब तमसा जाइ छी, सोचै छी कि चलू आब की करबाक अइ। आ एहि स्थितिमे हमरा सबके तामस आबि कऽ पाप करा दैए। लेकिन परमेश्वर पिताके स्वभाव बड़ नीक छै। हमरा लोकनि मलाकीके पोथीमे देखै छी जतऽ लिखल गेल अछि कि हम यहोवा छी, हम कहियो नहि बदलैत छी। आब अहाँ देखियौ परमेश्वर पिता कतेक नीक रीतिसँ एहि बातके सिखाबैत छथि। ओ कहैत छथिन कि हम यहोवा छी, हम कहियो नहि बदलब, हमर स्वभाव कहियो नहि बदलत। परमेश्वर सदिखन दयालु छथि, सदिखन कृपालु छथि, सदिखन कृपावान छथि, सदिखन मददगार छथि। हुनक स्वभाव कहियो नहि बदलऽवला छनि, हुनक स्वभाव कहियो नहि बदलैत छनि। मनुख जातिमे आ परमेश्वरमे इएह अन्तर छनि। मनुख जातिके स्वभाव बदलैत रहैत अछि। कखनो गुस्सा भऽ जाइत छथि, कखनो खुश भऽ जाइत छथि, कखनो आनन्दित भऽ जाइत छथि आ कखनो एम्हर ओम्हरवला बात हुनकामे जिनगीमे समा जाइत छनि। लेकिन परमेश्वर पिताके स्वभावमे कोनो तरहके परिवर्तन नहि आबैत छनि। हमरा लोकनि एहि बातके इब्रानियो पोथी तकर छठम अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 16 पदमे सेहो देखैत सकै छी। ओहिठाम लिखल गेल अछि कि परमेश्वर एहन छथि जे नहि तऽ अपन स्वभावके बदलैत छथि आ नहि अपन उद्देश्यके बदलैत छथि। परमेश्वरके जे उद्देश्य छनि तही उद्देश्यक ऊपर परमेश्वर काज करैत रहैत छथि। हुनक उद्देश्य कहियो बदलैत नहि छनि। अहाँके लेल जे योजना परमेश्वर बनेने छथि ओहि योजना पर ओ काज कऽ रहल छथि। ओहि योजनासँ कहियो एम्हर ओम्हर जायवला नहि छथि। मुदा हमरा सब जे मनुख छी, हमरा स्वभावके स्वभाव बदलि जाइए, हमरा सबके योजना सेहो बदलि जाइए, मुदा परमेश्वर कहियो नहि तऽ योजना बदलैत छथिन आ नहि तऽ अपन स्वभावके बदलैत छथिन। एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वर नहि बदलऽवला एकटा एहन छथि वस्तु जाहि वस्तुक ऊपर हमरा लोकनि पूर्ण रूपेण आस्था राखि सकलहुँ हेँ, भरोसा राखि सकलहुँ हेँ, हुनका संगे अपन जिंदगीके यापन कऽ सकलहुँ हेँ। ई बातक प्रभु यीशु मसीह अपन जिंदगीमे अपन व्यक्तित्वसँ आर बेसी निखारित कऽ देने छथि। प्रभु यीशु मसीह बता देने छथि कि जे किछु अहाँके सिखबाक अइ हमरासँ सीखू। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ किछु अहाँके सिखबाक अइ एहि दुनियामे जीबाक लेल तऽ हमरासँ सीखू, किएक तऽ हम नम्र छी, एतद अहूँके नम्र बनऽ पड़त। हम कृपालु छी, अहूँ अपन स्वभावमे दया लऽ कऽ आनू, दया भरि कऽ राखू, जाहिसँ परमेश्वरके अहाँ अपन जिनगीमे, व्यक्तिगत जिनगीमे अनुभूत कऽ सकू। परमेश्वर चाहैत छथि कि हमरा लोकनि हुनक अनुभूति कऽ पाबी। हम देखैत छी कि हम कोना कऽ बुझबै कि परमेश्वर नहि बदलऽवला छथि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी बड़का बड़का पैघ पैघ पाप मनुख कऽ दैत छथि आ जहन ओ माफीके लेल हृदयसँ तैयार भऽ जाइत छथि ओ माफ कऽ दैत छथिन। हमरा लोकनि नीति वचनक पोथीमे देखैत छी तकर 22 अध्यायमे लिखने छथिन कि जँ अहाँ अपन पापक मानि लेब आ तकरा छोड़ि देब। एक बेर आओर सुनियौ, जँ अहाँ अपन पापक मानि कऽ तकरा छोड़ि देबैक तहने अहाँके ऊपर कृपा हैत, अहाँके ऊपर दया हैत। एहि बातक लऽ कऽ परमेश्वर पिता बहुत नीक रीतिसँ अहाँके बताबैत छथि। ओ सिखा रहल छथि कि अहाँ कोना कऽ हुनकासँ एहि बातक विषयमे सिखबैक। ई छल परमेश्वर पिताके तेसर स्वभाव। हमरा लोकनि अब परमेश्वर पिताके चारिम स्वभावक विषयमे सिखबैक। एहिठाम ओ बतौने छथिन कि अहाँ किएक चिन्तामे पड़ल छी? अहाँ चिन्ता मुक्त भऽ जाउ। जतेक अहाँके चिन्ता अछि हमरा हमरा दऽ दिअ, किएक तऽ हमर ऊपर अहाँ भरोसा राखू। हर घड़ी हर क्षण हम अहाँके ऊपर ध्यान राखै छी। ई छनि परमेश्वरके चारिम स्वभाव। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वरके स्वभाव कहियो नहि बदलैत छनि। आ एहि दुआरे पवित्र पोथी कहैत अछि कि हम यहोवा छी, हम कहियो नहि बदलब। परमेश्वर पिता कहियो नहि बदलऽवला हमर प्रभु छथि। एतद प्रभु यीशु मसीहके धन्य कहियौ, किएक तऽ ओ अहाँके जिन्दगीके मालिक भऽ गेल छथि। हुनका अहाँ अपन मालिक बना लेने छियनि। प्रभुके असीम कृपा असीम दया अहाँके संगमे रहैक, इएह हमर कामना अछि, इएह हमर अहाँसँ निवेदन अछि। प्रभुके कृपा अनुग्रह आ दया आ सामर्थ्य सब किछु अहाँके जिन्दगीमे रहबाक अइ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ हुनका संगमे रहियौ, हुनका संगमे चलियौ आ हुनका एहि रीतिसँ देखैत रहियौ, जाहिसँ प्रभु गदगदा कऽ मगन भऽ कऽ एहि बातके कऽ देथि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वरके स्वभाव केहन छनि। आब जे काज हम अहाँके कहने छी आजुओ कहब, वएह काज हमरा लेल अहाँ करैत रहू। प्रभुके आनन्द अहाँके जिन्दगीमे बनल रहैक।